मधुश्रावणीक आठम दिनक कथा। गौरीक विवाहक बड़ बरियाती। महादेव काशीमे सप्तऋषि बजाओल। ओ लोकनि तुरत आबि गेलाह। वशिष्ठक संग हुनक स्त्री अरुन्धती सेहो अयलीह। महादेव सभकेँ विवाहक कथा लऽ हिमालय ओतऽ पठौलनि। महादेवक अनुरोध ऋषि लोकनिसँ सुनि हिमालय आ मेनाक आँखिसँ नोर झरऽ लगलनि। ऋषि मुनि गौरीकेँ आशीर्वाद देल। अरुन्धती मेनाकेँ महादेवक महिमाक गुणगान सुनाओल। कथा स्थिर भेलापर विवाहक दिन ताकल गेल। विवाहक दिन फागुन वदी चतुर्दशी ताकल गेल। सप्तऋषि लोकनि प्रसन्न भऽ काशी घुरि अयलाह आ महादेवकेँ सभ बात कहलनि। महादेव प्रसन्न भऽ हुनका लोकनिकेँ बरियाती चलबाक हकार देल। महादेव कैलाश अयलाह। देवता लोकनि के निमंत्रण आ हकार देबाक भार नारद मुनि के देल गेल। महादेवक गण सभ बरियातीक तैयारी करऽ लागल। वर के सजायल जाय लागल। हुनका गहना की देल जेतनि? जएह सभ हिनक गहना छलनि तकरे संग सजाओल गेलनि। माथ पर चन्द्रमाक मुकुट, शरीर मे साँपक गहना, जटा के झाड़ि कऽ नीक जकाँ बान्हि देल गेलनि। नवका बाघम्बर ओढ़ा देल गेलनि। किन्तु एतबे श्रृंगार मे महादेव परम सुन्दर लागऽ लगलाह। चारिम दिन महादेवक बरियाती हिमालयक ओतऽ पहुँचल। हिमालय अपन कुटुम्ब संग बरियाती लोकनिक सत्कार मे लागि गेलाह। मैना के बड़ मोन लागल छलनि जे जाहि वर लेल गौरी एतेक कष्ट सहलनि अछि से वर केहन छैक। ओ नारद मुनि के संग लऽ दुआरि पर वर देखबाक लेल गेलीह। सबसँ पहिने गंधर्वराज अयलाह। हुनकर सुन्दरता देखि मैना के भेलनि जे इएह वर छथि। ओ प्रसन्न भेलीह। नारद कहलथिन जे ई तऽ देवताक गबैया थिकाह। तकर बाद धर्मराज अयलाह। मैना के भेलनि इएह वर छथि। मुदा नारद फेर कहलनि जे ई तऽ धर्मराज छथि। महादेव तऽ हिनका लोकनिसँ कतेक सुन्दर छथि। एहिना क्रमशः सुन्दर देवता लोकनि अबैत गेलाह। मैना सभकेँ पहिने वरे बुझथि। नारद सभक परिचय हुनका करा देथिन। मैना गौरीक भाग्य पर गर्व करऽ लगली। महादेव ई बात बुझि गेलाह। ओ किछु तमसा करय चाहलनि। आब नारद कहय कहल, वएह वर आबि रहल छथि। हुनका देखि अपन आँखि जुड़ाउ। मैना सावधान भऽ हुलसि कऽ देखऽ लगली। पहिने महादेवक सेवक भूत, प्रेत, पिशाच सभ आयल। ओकरा सभक पोशाक, बाजब, भूकब, नाचब, गायब देखि मैना डेरा गेली। जी धक-धक करऽ लगलनि। एहने ने वर होथि। ताबत महादेव सेहो अयलाह। बसहा पर चढ़ल पाँच मुँह, तीन आँखि, 10 गोट हाथ, शरीर मे छाउर लेपने, कौड़ीक माला पहिरने, माथ पर चन्द्रमा, एक हाथ मे खप्पर, दोसर मे भिक्षा पात्र, तेसर मे पिनाक, चारिम मे तीर, पाँचम मे त्रिशूल, छठम मे अभय। एहि तरहें सभ हाथ मे किछु ने किछु भरल हाथीक चाम पहिरने, ऊपर सँ बाघम्बर ओढ़ने, सौंसे शरीर साँप लटकल, आँखि मुनने आ थर-थर कँपैत। नारद कहलनि, इएह वर महादेव थिकाह। ई देखैत मैना बेहोश भऽ गेली। मैना कहि उठलीह, जिद्दी छौंड़ी की कयलक? एहन वरक संग कोना रहबेँ? धन्यवाद।